हेलो फ्रेंड्स, हम छी धीरज। अहाँ सबके हमर यूट्यूब चैनल धीरज स्टडी स्टूडियो में स्वागत छै। ई वीडियो में हम 12th Maithili अर्थात जो एम मैथिली के I S C और आई कम के जे एक बेर एग्जाम होलै ने, आई एग्जाम भेलै, ओहि एग्जाम के हम आंसर की बतायब, जेकि 2020 के छै। और ई कोड छै एहिके प्रश्न, मैथिली प्रश्न के एच कोड, कोड अछि। तऽ अपन अपन कोडके अनुसार ई क्वेश्चनके मतलब बस क्वेश्चन हेरा फेरी रहै छै। तऽ अपन अपन कोडके अनुसार अहाँ एहिके मिला लू, ठीक छै? तऽ ई ई साल जे बहुत सिम्पल प्रश्न पुछलै, थोड़ा प्रश्न पलटिके देलकै देलकै तऽ हम अहाँ सबके बतेले छली कि प्रश्न एहिबेर थोड़ा बदलिके पूछत। तऽ बहुत बढ़िआँ प्रश्न छै। तऽ यहाँ देखू, पहिला नम्बर थोड़ा फ्रेश नहि छै एहिमे, लेकिन अहाँ सब हमर भाषाके माध्यमसँ समझ जाउ। पहिला नम्बर, आशा दिशाके रचनाकार छथि। तऽ आशा दिशाके रचनाकार के छथि? तऽ ई चंद्रनाथ मिश्र अमर, चंद्रनाथ मिश्र अमर। आओर आशा दिशा कविता संग्रहके छै, ठीक छै? आशा दिशाके रचनाकार के छथि? तऽ चंद्रनाथ मिश्र अमर, ऑप्शन बी भऽ जायत। 2 नम्बर, विद्यापतिक रचना अछि। तऽ विद्यापतिके रचना अछि ऑप्शन बी, राम वन्दना, ठीक छै? राम वन्दना विद्यापतिक रचना अछि। ओहिके बाद 3 नम्बर, पृथ्वी पुत्रक क प्रकाशित अछि। तऽ पृथ्वी पुत्रक प्रकाशित अछि, तऽ यहाँ पर 3 के भऽ जायत की? तऽ 3 के ऑप्शन ए भऽ जायत, मैथिली अकादमी पटना। तऽ पृथ्वी पुत्रक क प्रकाशित अछि, पृथ्वी पुत्रक क प्रकाशित अछि, मतलब पृथ्वी पुत्रक कब प्रकाशित हुआ? तऽ कहाँ प्रकाशित हुआ? तऽ मैथिली अकादमी पटना में प्रकाशित हुआ था, ठीक है? तो हम थोड़ा हिंदी मीडियम से भी समझा रहे हैं। 4 नम्बर कहै छै कि मैथिलीमे पहिल लोकप्रिय कवि के भेलाह? मैथिलीमे पहिल लोकप्रिय कवि के भेलाह? तऽ विद्यापति, ऑप्शन सी भऽ जायत। चलै छी 5 नम्बर, अपमानके विपरीतार्थक शब्द होइत अछि। तऽ अपमानके सम्मान विपरीतार्थक शब्द होइत अछि, मतलब उल्टा शब्द। 6 नम्बर, आशाके विपरीतार्थक शब्द होइत अछि। तऽ आशाके भऽ जेतै निराशा, ठीक छै? ऑप्शन बी भऽ जायत। 7 नम्बर, 7 नम्बर, अर्जुन तपस्या उपन्यास लेखक के छथि? अर्जुन तपस्याके उपन्यासके लेखक के छथि? तऽ यहाँ पर 7के ऑप्शन की भऽ जायत? तऽ 7के ऑप्शन बी भऽ जायत, मुरलीधर झा। मुरलीधर झा उपन्यास तपस्याके लेखक छथि। 8 नम्बर की रामानाथ झा सी एम कॉलेज दरभंगामे कोन विषयक अध्यापक छलाह? तऽ अंग्रेजी, ठीक छै? रामानाथ झा सी एम कॉलेज दरभंगामे कोन विषयक अध्यापक छलाह? तऽ अंग्रेजीके। 8के ऑप्शन ए भऽ जायत। 9 नम्बर, सदैवके संधि विच्छेद की होइत अछि? तऽ सदैवके सदा जोड़ एव, तऽ की भऽ जेतै? 9के ऑप्शन सी भऽ जायत, ठीक छै? सॉरी, सदा जोड़ एव, सदा जोड़ एव नहि होतै, सदा जोड़ एव, ऑप्शन बी भऽ जायत। तऽ यहाँ पर भऽ जायत सदा जोड़ एव, ऑप्शन बी, ठीक छै? सदैवके संधि विच्छेद होइत अछि, तऽ सदा जोड़ एव। ई ऑप्शन गलती भऽ गेल, मतलब गलती लगा देले छियै जकर छै। 10 नम्बर, पावक संधि विच्छेद होइत अछि। पावकके संधि विच्छेद होइत अछि, तऽ पावकके संधि विच्छेद होइ पौ जोड़ अक, ऑप्शन सी भऽ जायत, पौ जोड़ अक पावक, ठीक छै? तऽ यहाँ पर 10के ऑप्शन सी भऽ जायत। 11 नम्बर, कंचनीनाथ झा किरण, कंचनीनाथ झा किरण के कोन पोथी पर साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि? तऽ यहाँ पर भऽ जायत तऽ पराशर पर, ऑप्शन बी भऽ जायत। पराशर पर कंचनीनाथ झा किरण के ई अकादमी, साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि। तऽ यहाँ पर कंचनीनाथ झा के की भऽ जेतै? 11के ऑप्शन ए भऽ जायत। अहाँ सब मिला लू बढ़िआँ तरहसँ आ पूराके पूरा करेक्ट आंसर हम बता रहल छी, एको गो गलत नहि होत, ठीक छै? नहिनटा छलऽ खालेसन पीबत रही, नहिनटा छलऽ पीबत रही, तऽ दूध पीबत रही, ऑप्शन ए भऽ जायत। नहिनटा छलऽ दूध पीबत रही, ठीक छै? तऽ ई अहाँके 12के भऽ जायत। ई विलापके चैप्टरमे छै आ जकर लेखक छै वैद्यनाथ मिश्र यात्री, ठीक छै? वैद्यनाथ मिश्र यात्रीके अर्थात विलापके छै, नहिनटा छलऽ दूध पीबत रही। एहिके हम बतेले छी, तऽ 12 नम्बर ऑप्शन ए भऽ जायत। बढ़िआँ, लेकिन मैथिलीमे हम बतेले छली, जे जे बता देले छलै ऑब्जेक्टिवमे, तऽ ओ बढ़िआँ टकरायल, ठीक छै? 13 नम्बर, जे विद्वान जे विज्ञान जानैत अछि, जे विज्ञान जानैत अछि, एतर्थ अनेक शब्दक एक शब्द होइत अछि, मतलब अनेक शब्द बदले एक शब्द पूछैत छै कि एक विज्ञान, जे विज्ञान जानैत अछि तऽ वैज्ञानिक कहलाइत छै, ऑप्शन डी भऽ जायत। 13 नम्बर, 13 नम्बर, जे पुरुष अभिनय करैत अछि, यथार्थ एक शब्द होइत अछि। तऽ अभिनेता, जे पुरुष अभिनय करैत अछि अभिनेता कहलाइत छै, तऽ 14के ऑप्शन ए भऽ जायत। 15 नम्बर, परमेश्वर झाके जन्म कोन जिलामे भेलनि? तऽ परमेश्वर झाके कोन जिलामे जन्म भेलै? तऽ ऑप्शन सी, मधुबनी जिलामे भेलै, ठीक छै? तऽ यहाँ पर 15के भऽ जायत ऑप्शन सी। 16 नम्बर, सीमन्त नीति कोन सीमन्त सीमन्तिनी कोन विद्या अछि? तऽ सीमन्तिनी एक कथा छै। ठीक छै, सीमन्तिनी कथा छै। तऽ 16के ऑप्शन ए भऽ जाय। 17 नंबर, जे बहुत जानैत अछि एकरा लेल अनेक शब्दक एक शब्द होइत अछि। तऽ जे बहुत जानैत अछि सब सर्वज्ञ, ऑप्शन बी भऽ जायत। ठीक छै, सर्वज्ञ। 17के की भऽ जायत? 17के ऑप्शन बी, सर्वज्ञ। 18 नंबर, जकर पति जीबैत अछि एहि लेल अनेक शब्दक एक शब्द होइत अछि। तऽ सधवा, जकर पति जीबैत अछि सधवा कहलाइ छै। तऽ 18के ऑप्शन सी भऽ जायत। 19 नंबर, महेश्वर क संधि विच्छेद होइत अछि। तऽ मतलब महेश्वरके महाजोर ईश्वर, तऽ ऑप्शन ए भऽ जायत। ठीक छै, 19के ऑप्शन ए, महाजोर ईश्वर। 20 नंबर, नरेशके संधि विच्छेद होइत अछि। तऽ नरेशके होइ छै कि? तऽ 20के ऑप्शन भऽ जायत ए, नर जोड़ ईश। तऽ यहाँ पर दीर्घी आ तलाबेसँ भऽ जेतै। तऽ नरेशके संधि विच्छेद होइत अछि तऽ नर जोड़ ईश, ऑप्शन ए भऽ जायत, 20के ए। 21 नंबर, परमात्माके संधि विच्छेद होइत अछि। तऽ परमात्माके की भऽ जेतै? परम जोड़ आत्मा, ऑप्शन सी भऽ जायत, परम जोड़ आत्मा परमात्मा। ठीक छै, 21के ऑप्शन सी। आओर 22 नंबर, तपोवनके संधि विच्छेद होइत अछि। तऽ तपोवनके संधि विच्छेद होइत अछि तऽ यहाँ पर 22के भऽ जायत ए, तपह जोड़वन, तपह जोड़वन तपोवन। ठीक छै, तऽ 22के ऑप्शन ए भऽ जायत। 23 नंबर, चित्रा कन किनकर रचना अछि? चित्रा किनकर रचना अछि? तऽ चित्रा किनकर रचना अछि? तऽ 23के ऑप्शन की भऽ जेतै? 23के ऑप्शन डी भऽ जेतै, यात्री जीके। चित्रा यात्री जीके रचना अछि। ठीक छै, तऽ वैद्यनाथ मिश्र यात्री जीके। तऽ 23के ऑप्शन डी भऽ जायत। पूराके पूरा करेक्ट छै, अहाँ मिला लू, कन्फर्म यही है। 24 नंबर, मिथिला मिहिर नामक पत्रिकाक सम्पादक के छलाह? मिथिला मिहिर के छलै? तऽ यहाँ पर 24के ऑप्शन बी भऽ जायत, सुधांशु शेखर चौधरी। मिथिला मिहिर के छै? तऽ सुधांशु शेखर चौधरी। 25 नंबर, जे बहुत जान बाजैत अछि, जे बहुत बाजैत अछि, जे मतलब जे बहुत जादे बोलै छै एकर लेल अनेक शब्दक एक शब्द होइत अछि। तऽ वाचल, वाचल भऽ जेतै। ठीक छै, वाचल। तऽ 25के ऑप्शन सी भऽ जायत। 26 नंबर, जकर मूल नहि अछि, जकर मूल नहि अछि एहि लेल अनेक शब्दक एक शब्द होइत अछि। तऽ निर्मूल। ठीक छै, ऑप्शन बी भऽ जायत, निर्मूल। की भऽ जेतै? निर्मूल। जकर मूल नहि अछि तऽ निर्मूल कहलाइ छै। 27 नंबर, कठिन क विपरीतार्थक शब्द होइत अछि। कठिनके सरल, ऑप्शन ए भऽ जायत। 28 नंबर, क्रेताके विपरीतार्थक शब्द होइत अछि। तऽ क्रेताके विक्रेता, ऑप्शन बी भऽ जायत। 29 नंबर, आधुनिक क विपरीतार्थक शब्द होइत तऽ आधुनिकके प्राचीन भऽ जायत, 29के ए। ठीक छै, अहाँ वीडियोके लाइक करब आ अपने फ्रेंड जे जे एग्जाम देले छै ओकरो मिलाबै लागि भेज देबै। ठीक छै, शेयर कऽ देबै। आओर जे अहाँ जे प्रश्न पूछै चाहै छी, जे किछु पूछै चाहै छी, तऽ हमरा कमेंट बॉक्सके माध्यमसँ पूछि सकै छी। एहि तरहके पूरा न्यूज लेबै लागि हमर चैनलके सब्सक्राइब कऽ लियौ। 30 नंबर, उपवर्ग सॉरी उपयोगके विपरीतार्थक शब्द होइत अछि। तऽ उपयोगके दुरुपयोग, ऑप्शन बी भऽ जाय। ठीक छै, तऽ एक बात अहाँ सबके बोलै चाहै छी कि अहाँ मतलब ई वीडियो बनाबैके टाइम मतलब लेट भऽ गेल बनाबैमे, क्योंकि अहाँ सब हमर मतलब एग्जाम दैके लिए तऽ हम बोलै छलियै क्वेश्चन भेज देब, लेकिन अहाँ सब क्वेश्चन बहुत लेटसँ भेजलियै। तऽ कोइ बात नहि। तऽ मिलब अहाँके दोसर वीडियोमे। Thanks for watching. जय हिन्द, जय भारत।